क्यों ने घास दे दे हम घास काट के नहीं आने समझ हमर हाथ में कथि न कथि भोग लेते रहे त करत रहे जाय लोग से हमर नाम चिंता नहीं ताले कसम पेट भरते कि नहीं भरते ते लोग सुनला कई पर एकरा जरा घूमे तो एकरा जरा घूमे पूर्व देखा तब बतन त मुंह में हंस ठुस देबे हमनी डर लगै छै वाला सुन के हवाई सुन के कथी भेलिए केने गेलियै कथी भेलै यौ बिन्नी खोता में उधार आगि लागि गेलै यौ बिन्नी खोता भन भनाइ है खोते में से ए गाड़ी अबै छ तू केकरा कथी ये घर के समाज से कथी लगे आय जहां जा कर के जहां तक ना पर गाड़ी पर अंगना में तू केला गाड़ी अबै छ हमरा जब का मन होते नहीं तो बैठ के गाड़ी पर बुझली ले नहीं बुझाय ऐसे कहले छी हमरा जता पर छी बुझली नहीं अंगना में गेले पड़तै से ओना नहीं होइ छौ परान कहले हमर घर नहीं से आय घरे के लोग जाके खाइ करै छ नहीं हमर घर नहीं के घर से आय हमरा घर के आदमी नहीं घर है जान उन भाड़ा में मुंह समारि के बाजा नहीं तऽ मुंह तोड़ि देबऽ हम सेहो बात बुझि राख नहीं हमरा मार के तो देखते ही बुझाय हमर घर वाला बाहर जेबे सुन के गांव उठ गेले हमरा मारे पीटेला आ कौन बाजार खसुआ कह के कौन लखवा वाला कह के कौन टुनकी वाला कह के ओइ बुढ़बा के से हमरा कहै छले आय कोन बुढ़बा कहै छलै एकरा कौन बुढ़बा के सुपारी लाल बुढ़बा के छले हमर घास लगाब छले रास्ता पर रोक के कौन बुढ़बा के आय हमर उखाड़ करतै से आय ए सुपारी लाल कथी कहलकै तोरा कथी कथी हमरा उ है हमरा कैसे ढकना जरे तो घूमे छा तो ई कहल के तब ना ओकरा था भेल कि बिन बदले में था बजताई हम कोन ढकना जरे घूमे छी से ई सब बाजै मत दिया सब ला के कहलकै हम कहलियै हम कहलियै तो क्या कहते दोसर आय जे कहने से ये से हमरा उखाड़ कर दोसर क्यों नहीं करे बुझती ना ये छोड़ दियो जाले है बात नहीं ताले भरि गाम छिड़िया रहल है केना आय कथी है जे हमरा देखा ने कथन बीच बीच चीर देबै हंसू लगा सुखा देबै रौद में हम चिबा लेबै हम लखवा लखवा वाली सुन के हम ए ला तऽ चिरह तऽ कनी हमरा कथी है हम से हाँ हम कहलिए हम कहलिए तू रह चा डागा घूमे चा डगरा ए, जरा तो हम पूर्व है कहलिए पूर्व है दिखाई दे हमरा नहीं पुरु ये। घूमे चा तो घूमे चा तो गइला। घूमे चा तो घूमे चा फोन कर हमरा नहीं कुछ करे बुझती ना हम कथी साँझ चल गया साँझ पावर घूमै छै केकरा जोरे कथी हमरा साइड हे हे निर्लज्जी उर्री खानदान के नहीं घूमे छियै नहीं घूमे छियै कथी घूमै छै देखै छी हैं घूमे छी के नहीं घूमे छी ये नहीं घूमै छी। ये न जी घीच का बेल्ट बना देबो हम आ एकरो जी घीच के हम अपन साड़ी के बेल्ट बना ले बुझी ना कहि दे छी हम भाजर मुंह नहीं लगते बेसी त तुम छोड़े वाला नहीं छी तेन छी हम से ई हमर जी के बेल्ट बने दिमाग। जी के बेल्ट बने के मार के देख जी के जी के बेल्ट बने जी के ला, ला, उर्री खानदान के उर्री हैं घर के इज्जत नीलाम करे वाला करे उल्टे जोर से बजैया दिमाग नहीं छो दिमाग हैं नहीं छो निर्लज्जी खानदान के भैंसुर हैं? कोना कहै छै आँय? यार भैंसुर के त लाख बाद आता कोरी पुरतै आ खेल देब हम अखिन के जवन भैया के हम कहले हाँ दोना कोन भैया के कोन कोन सैया के सब दिन का तोरा कोई हमर साथ बिरवा कने देबे से हमरा ए, काका जी के भिड़ता तोरे मुंह ना हमर मुंह है आँय? थुथुरनी कहे कानी का बापरे बुझे उदाम हम चल जाऊ उदाम नहा लेब हम लेकिन एकरा मार करब एक आ पीट करब ई गलती करब त कदी पुरुष नहीं त घर गुनेगार बेकसूर ए जेने ये ना माने कभी भी हम भैंसुर नहीं माने बुझली नहीं हाँ। भैंसुर बा तू मान भैंसुर नहीं भैंसुर। ई बार भाग लखवा धरते ढनिया में जाए तो कोरी फुटते एकरा बाप ने ते गार नहीं पर नहीं त जिबिया खींच लेबो हम अखिन ते गार नहीं जिबिया पर कन का खींच बदर का सुबह चल निकल हमरा से निकल निकल निर्लज्जी बेलज्जी खानदान के इज्जत प्रतिष्ठा साफ है ना दे दे मन भैया हाँ हाँ जो बदर कसवा के चीज दे हमर भैया त हमरा पर ए, फांसी लटका देते हमरा ये अहूँ के चटसी मारऽ लगै छी नहि बुझै छियै ओकर नहीं नहीं गायब रहते तो कत कत जेते ही कत जाए ही सब कहि देलक भाय ओकरा से मतलब नहि राखल तऽ मतलब सार होते तो ओकरो चिरबै हम उ कथी मतलब कहल के नहीं राखे ले तो कथी छोड़ देबै एकरा जे जे मन होते से से करता कर दियो हे कर दियो हे हँ ठीके छै बुझलियै देखै छियै ने हम गेल छै कथी छै कतऽ गेल छै भौजी कहाँ कतौ चौरी दिसन गेल छलियै यऽ नहि तू चौरी हरदम कथी करऽ जाइ छी आँय घरमे भौजाइ असगरे परेशान रहै छै आ तोरा घरमे रहबी से नहि हेतौ तोरा आँय आयो कतऽ जेबै खेत नहि जाइ छी तऽ भौजी बात कहै है आ खेत जाइ छी तऽ तू बात कहै छ ठीक है हम नहि जेबै आइ दिनसँ ए भौजाइ कहने छलै जाइ लए हँ से बात बजऽ पड़ै छै ने पहिले पीकू कहि दे हँ तऽ तोहाँ बाजऽ दै छ हैया लागि ने अगाड़िए डाँटा लगै छ नहि तऽ तोहर आदते छौ खाइ छी घुमै छी खाइ छी घुमै छी ई गोरहा सब जे सुखि गेलै एकरा रखबी से नहि होइ छौ आँय राखि देबियै राखि देबै सब बात तोरा कहबे करबो तबे करबी ने अपनो दिमाग लगा बच्चा नहि छै कऽ देबै धऽ देबै आब से। जो घरे जो जो बजा के दिखे छै देखी ग। जाइ छी। ललिता कथी भेलो ए बोल ना कथी भेलो? मारलक हमरा। मारल को के मेजबान? ना, ओकर भैया मारलक, चारि चारि के मार हमरा चपले। ओकर भैया के एते औकात भगले तोरा पर हाथ उठेतौ? हैं, मेजबान गेल छौ कतौ? उ बाहर चलि गेल है। हमरा तो घरे तू हमरा मारते है ते मैं तो फिर ही नहीं सकती है। अगर बहुत देखे चले टुकुर टुकुर करती नहीं समझावे चले। नहीं नहीं, तोरा मारल क्यों कैला उ? बिन पतरा बोले कथी के छोरा मरदा बाजरे तो बोल जाय छै घूमे ला हमरा कहे। तू कतबो बड़का गलती केला तो तोरा समझेतियो बुझेतियो, आ नहीं तो हमरा बात कहती फोन में जे अहाँके बहिन एना करैए। तोरा पर हाथ उठाई के ओकरा हिम्मत केना पकड़े? रुक तू। ओ भैया, हम कोनो छोरा मर्दा बाजरे नहीं घूमे छियै। उ जान बुझ के हमरा घर से भगावे चाहे तब उ हमरा से झगड़ा करे। तू अस्थिर रह, हम पहले मेजबान से बात करै छी। हेलो, अच्छा निके रहो। के कनते? ललिता कनि रहल छै। आब कैला कने छै से अहाँ अपना घरे से बुझबै तब ने। फोन कऽ के बात करियौ। नहीं नहीं, हमरा ई कहू, हम कुछ नहीं कहि रहल छी अहाँ सबके। गाम में छै, एकर मतलब कथी? अहाँ सब हमरा हेपऽ लागल छियै? आँय, देखबै हमर रूप? हम बुझै छियै अहाँके भैया, अहाँके भैया कोन अधिकार से हमर बहिन पर हाथ उठेलकै? भैंसुर भऽ कऽ भाबो के पिटतै? आँय, कनिको अहाँ सबके इहे संस्कार ये? अहाँ सबके घर परिवार के इहे चीज चाहिए? अच्छा ठीक छै, हम तऽ जेबे करबै ओतऽ, हम तऽ जा रहल छी। अहाँ हमरा कहबै तैयो नहि कहबै तैयो ओकरा तऽ हम छोड़ब नहि। आ तू चुप ना गे, चुप तू। हम जा रहल छी ने, जे हेतै से हम फरिया लेबै, तू अस्थिर हो। हाँ, ओकरा सबके कुछ कहऽ से पहिले ताहि दुआरे अहाँके हम फोन कऽ देली कि काल्हिके दिनमे हमरा अहाँ कुछो नहि कहब। जा रहल छी अहाँके भैयाके देखै छी आ कते औकात आ कते पावर छै ने से हमरा से ओ फरिएतै ने। अच्छा हेतै, लिअ राखू। कहि देलियै, मेजबाने कहलकै अहाँ जाके ओतऽ जाके बेइज्जत करू, जे करैके करू, हम कुछ नहि कहब। ओ हाथ किया उठेलकै, बुझलक कि नहि? तू अस्थिर रह, चुप आ चल। तोरा के हाथ लगेलको ने तकर हम बाप के बियाह देखबै। चल। नहीं नहीं, ठीक है ठीक है, तोहर बात हम मान लेलियो कि हम नहीं देखलियो ढकना जरे चाहे कोनो छाड़ा जरे घूमे तो तोरा परिवार के, लेकिन तोरो परिवार तो हमरा नहीं देखलो को केकरो लग बात है तो ऊ के अंगना में आबि के करिए तो आ हमरा जी जी घिस तो हुआ। तू सार राख फोन, तू हमरा जरे बात नहीं कर। तू रह। राख। आ देखै छी हमहूँ ककर माय कते दूध पियने छै जे तोरा हाथ लगेतौ। देखै छी ककरा कते पावर भऽ गेल छै। ए वाईफाई, बहन के मन बढ़ाबै लिए। हाँ, हमर बहिन के मन बढ़ले रहते। तोरा हिम्मत केना भऽ गेलौ जे हमर बहिन के तू हाथ लगा देलही? तोरा एते औकात भऽ गेलौ? ए वाईफाई, औकात पर नहीं जो, हमहूँ बुझै छियौ तू की छेले आ की छे, बुझली? अरे हमरा बारे में तू की बुझै छा? तोरा खानदान के बारे में के ने बुझ रहल छौ? पूरा गांव जानि रहल छौ कि सब दिन तोहर माय बाप से लऽ कऽ अभी तक सब साग के व्यापारी करै छला। देखिए औकात कहाँ तो तोहर। ठीक है, साग बेचलिए, साग के व्यापारी के लिए, लेकिन इज्जत के व्यापारी नहीं के लिए। उर्रा उर्री खानदान के तू हमरा ला बजबे? ए, जवान सम्हारि के बोल, नहीं तो तू बोलऽ के लायक नहीं रह जेबा, बुझले कथी कि नहीं? करबै तू कथी? बहिन गलती केलकौ तो ओकरा मार लियो। एक बाप के बेटा छे तो हमर बहिन के तू हाथ लगा के देख, लगा हाथ। आ कही एक बाप के जन्मल हो तो हमरा गारि पढ़ैले कही। दिमाग नहीं छौ, बहिन गलती केना छौ? अच्छा, चुप। छलै छौ। सबके जड़ तू ही छे। हाँ, एगो हमही बात तू छियै। सुन, जहिना तू हमर बहिन पर दू गोटा मिल के हाथ लगेला ने, एकर एक एक जवाब तोरा सबके देबऽ पड़तौ। हाँ, तोरा जे करऽ के हो ने वाईफाई से कऽ ले। अरे हम जे करऽ चाहबौ ने त तऽ घर से तऽ लाश निकलत, लेकिन हम तै पर जाय ले नहि चाहै छी। हम रखै छियौ दूगो समाज के ने, आ समाज के बीच में तोरा हम नंगा निकलियौ ने तऽ हमरो ए, नाम हम बड़- हम नंगा हबै। हाँ। बहिन छौरा मर्दाबा जरे ए, घूमे। चुप, एक शब्द नहीं, एक बेर जब फालतू कुछ बोले ये हमर छोड़ घर के दी। बारे में ओकरा से बकवास नहीं जवान कर, छी। दिमाग अथी नहीं। मन बढ़बे है, मन बढ़बे है। तहिने नहीं बुझा कोशिश करे है। देख। आँय? बहिन कोनो तू सुधुआ है, बहिन बिल्कुल जेखा सुधुआ छी छ। ताहि दुआरे तोरा हम छोड़ि रहल छी। बहिन जो का छ। नहीं नहीं, हमर घर के लोग नहीं, ये हमर घर के लोग नहीं। नहीं छिया घर के हम लोग, बुझ ए, चुप, तू चुप, तू चुप। अच्छा ठीक छै, तोरा मारि के बदला तऽ तोरा मारे से सदेबो, ए, ठीक लेकिन है। ओहि से पहिले हम पहिले दूगो समाज के कहै छी। हाँ, आ तोरा जे तकर समाज बाद के तोरा कहते ना कह दही, हमरा ला गलती करते आ गलती चाल चलते तो हम अपना घर में देखे नहीं रहबे। कथी के- दोसर जी का कथी के घर? तू जे तते काबिल रहता ने तऽ भाई के आ भाबो के सम्हारि के रखता। अपना भाई तऽ तोहर पक्ष में छेबे निकाल छौ, बात करै छा। सम्हरि कऽ नहि है ने, ताहि दुआरे सम्हारऽ चाहै छियै। आ जहाँ तक रहि गेलै भाई के बात, तऽ भाई गाम पर नहि है। भाई अपना आँखि से नहि देखलक है कैला मारलियै कैला पिटलियै से बात। ए आइ भाई तोहर घर में नहीं छौ तऽ तू सम्हारऽ के कोशिश करै छा, आ भाई रहै छौ तऽ बजऽ तऽ दै नहि छौ ककरो घर में, ककरो हिम्मत नहि छौ ओकरा गाड़ी में बोलबे, आ तू भाई के धमकी देखा रहल छा ने। आबि रहल छौ भाई, उहे भाई दुओ के जुतिए। ए भाई एते तऽ भाई हमरा कथी कह लेतै? भाई के ओते अखनी हिम्मत नहि भेलैए कि हमरा अगाड़ी में बजतै, आ बजतै तऽ सार के ऐंठ देबै गर्दन हम ओकरो। अच्छा से बात छै, एतबे पर तऽ वएह बात हेबे करे की। हम समाज के लऽ कऽ अबै छियै तब तोरा देखै छौ। गै जो तू घरे जो। कोन घरे? कोन घरे? कोन घर तोहर जो तै घरे जेबै कि कतऽ जेबै? घर पर ने देखै छी के कथी कऽ लै छै। के कथी कऽ लेतै? करे वाली नगिनी अपने करे है। रुक, तोरो हम देखै छी। ए हमरा कथी मुँह देखे- सम्हारि कऽ रखतै तऽ कुछ नहि होतै, आ मुँह जे कहल में नहि रहतै तऽ बहुते कुछ भऽ सकैया। केहन है? हम सब गलती करै छियै तऽ हमर भैया सब सीधे थुरि दे हमरा ए सबके। निर्लज एहन है। तऽ भैया भेलैया। फ्री में बियाह भऽ गेलै, कहलकै दान दहेज नहि दिअ पड़ल, आब घर पर कब्जा करऽ चाहे है के। लाज हेबे तऽ ने ओकर तऽ करै है। खानदाने ओहने है के, ओकरा आरके लाज बीज कतऽ से एलै? बड़ी समाज के खोजऽ चाहे, देखै छै समाज हमरा कतऽ पठा दै है के। आइये भुला कथी कहै छलियै? ओ सार सएह बात कहै चाल। बोलू, तू देखलह नहि देखलियै के मतलब कथी? ये हमरा बुझाइ है आब आगा पाछा करऽ पड़तै आ तब पकड़ाबऽ पड़तै, बेजतिये करऽ पड़तै तबे होत। ओना नहि कहै छियै घरके छियै तऽ नहि बेजती करब से बात नहि है, लेकिन एकरा एकरा पकड़ऽ पड़त रंगे हाथ। हाँ ओ तऽ बात के बात है, पहिले नाचऽ दियौ ने। वाईफाई बेसी दिन पर एलै ने तऽ ओकरा गर्मी देने है, ओकरो गर्मी शान्त होतै तब ने कोनो बात होतै। अगाड़ी देखै छियै कथी करै है, हमरा लग आयल गर्मी देखबै ला गर्मी। शिक्षा सुधारतै से नहि हो। छोड़ू बात सब, बुझलियै? जाउ कनि खेत दिसन घुमि कऽ आउ। साग खेत ताग दिसन तोड़ि लेब। केला जाउ? गेले समाज के खोजै ला ने। हाँ। तऽ हमहूँ वही समाज के वेटिंग में छी, कथी करे हाँ हमरा ठीके समाज। है, आबऽ दियौ, ककरा लऽ कऽ अबही। और अली घर से हमरा पूरा मारबो निकल गेल। हाँ जाइते मगर हमरा मारे लगल, चाय चोरी के मार चपले चपले मारे चल हमरा दोदरा, हाँ दोदरा फोड़ देने भर दे। हाँ गेले भैया कहेला। हाँ तो बैठे थे पंचायती, हम तो छोड़ब नहीं दुनू के, देखू न पहिने हाथ से कथी हमरा मारे ला एकदम जाई घर में से हमरा दुनू प्राणी मारे नहीं। आ नहीं आब, आब देखै छी केना की होय तब ने अयबै। आ ओ से तऽ चाही कि अहाँ नहीं खमा कि हमरे सुन के आस पर रहू से सोचे ओ से तब ओना करे, बुझलियै? हाँ नहीं आयल भैया, आई नहीं भैया, फरिया लेते नहीं। आई कहू तऽ एगो रति सोचल के कि भाबो के ना टूटा है। अरे कि तब हम नहीं दिन देखते। हाँ हमने मैं मार लगा बकरी के घास की में चली तभी तो मार। देखै छियै एहि टोलवलाके कहै छियै पैसा दे पैसा दे, आ साफ नहि पैसा दैके नाम ले है। बजा बजबा लेल बेटा बियाहमे तेना बाउके बजा रहै तेनाहिते बजबा लेल। सार मोन तऽ करैए ऐंठ दिती, लेकिन की करियै, आब ई गणेशबा कहने छलै तऽ बजा देलियै। हौ नहि नहि। वाईफाई बुआ बहुते दिन पर देखै छियै। हाँ, हम गेल रहियै बाहर छलियै ताहि दुआरे बहुते दिनमे देखलक। गाम पर नहि छलियै तऽ कथी करबै? हाँ, कह ने, कोन बात, कोनो बात? एगो बात कह, तू सब गाममे रहै छह। हाँ। आ तैयो जे एना होइ छै, कथी तोरा सबके कनिको विचार नामके चीज छह कि नहि छह? आँय? केना होय, केना होय रे? नहि नहि, ई दीपक जे हमर बहिनके पिटलकै, तोरा सबके नीक लगै छह? पिटलकै? दीपक पिटलकै तोरा बहिनके? हाँ हौ, एक बाजमे सुनाइ नहि दै छह कि कानो आब ऊँच सुनऽ लगल। दीपक हमर बहिन पर आरोप लगलकै जे ओ दोसर मर्दबा संगे लागल है, आ से बहाना कऽ कऽ हमर बहिनके मारि पीट के दू प्राणी घर से जे भगेलकै, ओकरा की हेबक चाही? आ की असगरे हम फरिया लियै सेहो कह। रे बुआ, स्थिर से रह, हरेक बात के निर्णय निकले है। हाँ, तऽ निर्णय निकले है तऽ जल्दी जल्दी तू सब हमरा निर्णय कर, नहीं तऽ हम ओकरा घर के सत्यानाश कर देबै। चुप चुप, नहीं सत्यानाश करे के। दीपक हाथ उठल के अपने से? हाँ। अरे सारा के बुझ कतऽ गेलै? मारि के भगलकै। आ एगो महिला में पुरुष भऽ कऽ जे ओ हाथ रखलकै, ओहो भी भैंसुर भऽ कऽ, करा तऽ हम नहि छोड़बै। सार के मारि के बदला हम मारि से चुकेबै। चुप न, कैला विवाद करबी? आब घर के लोग सलट जेतै विवाद तऽ विवाद करके बढ़ा के फायदा नहीं। देखो, हम विवाद करऽ नहि आयल छियै। हाँ। ओहने तो हम ओकर घर पर हम साल पैर दै लए नहि चाहै छियै। हाँ। लेकिन समय तेहन कऽ देलकै ने, हमरा आबऽ पड़लै। विवाद करैके रहतियै ने तोरा हम नहि कहतियै। अभी कतौ बात नहि छी, ककरो नहि कहियो, बुझलियै? हम चलै छी, घरेसी मामला है, हम सुलझा दै छी, चल। ठीक छै, तू समझा दह, लेकिन जेहने हमर बहिनके पीटलकै ने, हमहूँ तेहने पीटबै ओकरा। वएह करबै, विवादे करबै तऽ जो कर गऽ, हम कैला जाउ तब? जब हमर बातके मोजरे नहि रहि जेतै तऽ हमरा जाके कोन फायदा? तऽ बातके मोजर रहि गेलै ने, ठीक छै, नहि कोनो बात। पहिले हम तोरे कहै छियौ, ओतऽ जाके फैसला कर। हाँ। आ तोरा बुद्धि जे नहि हेतै ने तऽ हम अपना हिसाबसँ देख लेबै, चल। रे फैसला करबै, एकरा समझेबै बुझेबै तऽ एहिके बाद आ तू विवाह जे कऽ देबही तऽ की होतै से कह तऽ। मारिके बदला मारि हेतै, आओर की हेतै? मारिके बदला मारि तो केना करबी? जब ई समझ जेतै बात तऽ कैला तो जेबी मारि करऽ झूठे? अरे ई सब थुथुर खानदान के है, समझऽ वाला नहि छै, बुझलह कि नहि? चुप न, चुप न, हम जाइ छी, पहिले समझाबै छी तऽ झूठे के एकेटा बात पर नाचऽ लागै छै तो। एगो बात तू सुन ले। हाँ। यदि जे दोबारा हमर बहिन के घर में नहीं रही के रहतियै ने, हाँ, तऽ सार के हम असगर एतियै आ छपटि देतियै आ चलि जैतियै, लेकिन मजबूर हम छी जे हमर बहिन के वही घर में रह के छै। चुप न, तऽ भऽ गेल। जब बुझते छी तऽ बेटी वाला कनि लौटे रहे बौआ, बुझली? वाईफाई, चल चल चल। नहीं नहीं, तऽ ई किरदानी पर हम सही के रहियै? आँय, भाबो के भैंसुर भऽ के मारतै? चुप न, चल न। नहीं, ओकर दियात नहीं मारती तऽ हम बर्दाश्त कर लेतियै, ओकर घर वाला मारती हम बर्दाश्त कर लेतियै। ई सरासर अन्याय केने छै। तू एकर न्याय दह, आ नहि तऽ हम अपन न्याय खोजि लेबै। नहि, हम चल न, हम देबै तऽ हम केना नहि कहबै रौ, गाँव बसला मे। हाँ, तऽ ओहि दुआरे गाँव के लोग तऽ ताहि दुआरे तोरा देब, हम भरोसा करके जा रहल छियै, चल। चलो। कतऽ गेलै नहि गेलै, ककरा लऽ कऽ एतै ये? ए, जकरा लऽ कऽ अबै ओते देर इंतजार करबै? ए, कैला करै छी? जाउ ने, अपन माल जाल के देखियौ ने, घास भूसा लाउ गे ने। माल जाल बादमे देखैत रह दियौ ने। आ उ नहि एतै तऽ भरि दिन रहब अहाँ बैठल ओकरा लागल? हम छी ने, हम फरिया लेबै ने। अकेले रहबै फेर केना? तऽ कथी अकेले? हमरा 10 लोग एतै तऽ हमरा खून कर देतै। अकेले अकेले एहि समाज के लोग दीपक के नहि चिन्है है? आँय? ओ जे है ने वाईफाई पागल है। नहीं तो वाईफाई पागल है, समाजो के लोग पागल है कथी? आ वाईफाई पागल है तो ओकरा से कम पागल हमहूँ नहीं छी। पागल के साथ हमहूँ पागले छी आ निमन के साथ सब जन गाँव में से दीपक केहन आदमी है। ये हमरा बुझाइ ओकरा टाइम लगतै, बुझलियै? अजगज फजगज करऽ लगलै। हम ताले घास लऽ कऽ चट्टे चलबै छी, बुझलियै? हाँ, तऽ अस्थिरे से आयब, जाउ ने, अहाँके डर कैला होइया? अस्थिरे से कैले चट्टे चलि एबै। हमरा होत ना, हम इएह बात हमरा भला करू आज तऽ। हाँ, हम मौगी छी, हमरा डर होत तऽ मौगी के मर्दावा के हल्ला करबै हम? से तऽ हम अपनो सुनि लेबै। जाइ छियै, हँसुआ छिलऽ। ए, डर करैया झूठे के रे। एते समाज तऽ रस्ते के गप सुनते कि बेरस्ते वाला बात बुझते? ठीक है, जहाँ तक बहिन के समझाबऽ के चाही तऽ उल्टा आरो मन बढ़बे है। ये हम अबै छी चट्टे घास लऽ। हाँ, जाओ जाओ, भरि ढकिया घास काटि कऽ आयब। ई नहि कि जाइ छी घास लाबै लए, सुरता रहत घरे पर।